रुपया। रे हां कथि करै छियै बैठ के? का कथि करै छियै हो? मुर्गे ने एकोटा फटे। मुर्गा? हां। कैला? ओकरा उल्लू बनेबतियै तैला। ए तोरा दिन ओहिना उल्लुए बनबै छियै तो सुन की ना। कहियो भुखले छी अभी तक ला। एना बैठल कते काल रहबे? चलो नाश्ता पानी करै छी कुछो। नाश्ता पानी? हां। हमरा लग पैसा नहीं छ। हे दिमाग रहते तो पैसा के खोजे है? कथी दिमाग से काम ले, दिमाग से। तो हमरा जरे चल। हां। जे जे खाए के हो, जे जे पिया के हो तो कह ओहिना। एक मतलब रसगुल्ला के बता सब चीज। त चल ल। खाली तोरा एगो काम करऽ पड़तो। इमर सुन। ए होते त चल ना। चल मजा से खाए के होते चल। रे दिमाग के इस्तेमाल करना यार। गेल छलिए ना। हां सुनलिए दुकान पे एक कप चाय बनाओ ना। एक कप चाय? चाय पियब के कुछ खाब? हम अंडा खाब भाभी। त एकरा ला एकटा अंडा बना दी, हमरा ला एक कप चाय। ए होते यौ तो त गेल छलिए काली के चाय न नहीं आबे सब। नहीं नहीं आबै छै। होते हमर नाम नहीं लेलकै। लेलकै ना कि कते खोजलकै कनी कनी नीक से बनाएब। कनी है मीठ कम आ पत्ती कनी बेसी देब। हमरा नहीं ल के गेली हां भाभी तैला। टाइम नहीं ना अहाँ के फुर्सतो नहीं है। काम ये कथि कथि है दुकान में? देखिए छुट्टी भ जेतै ने। समोसा छै, लिट्टी छै, बुझलियै? अंडा खेबै त अंडा तोड़ देबै। सब में से एगो दे दियो। सब में से एगो। हां हम में से लिट्टी होई जो। ए ओते ओते दै छी। ये कनी हमरा पहिले जल्दी द दिए ना। द दै छी, द दै छी, बनल है द दै छी। कचका मरचा कोन जल्दी दू ना। अंडा नहीं फोड़बे तो चलते। नहीं फोड़ियै? नहीं। अंडा में टाइम लागत, पहिले उ ऑर्डर देना छै। हां इनका एक कप चाय दे दियो ना। एक कप चाय बैठल वाला नहीं है। रुकू, ये अंडा नहीं भेल। हे एक कप चाय बनाब। अंडा अंडा जा बिसरा गेली हे। बना दै छी, बना देखी तबो डहि गेल। भाभी बड लेट करे, चल हम नहीं खाइब। हां भ गेलै बुआ, भ गेलै। एते लेट क्यों करे आदमी? लाओ ना चाय, लाओ ना जल्दी से। खड़े खड़े कते बैठू। हां खड़े छियै। ई लिए लिए बैठू बैठू। हम कथि कहने छलियै? हां हां कथि कहने छलियै? एगो और समोसा दियो ना, से कहने छलियै। समोसा ये कनी जल्दी हाथ चलाओ ना, दुकान वाली भीड़ है, अथी है, भीड़ बड है। ओरे जल्दी जल्दी करै छी। दुकान में चलि कनी चाय जल्दी करू ना, पीबै आ जेबै। आय हो वो तो केला चाय चाय खखना है त। ए तो खाइ छै से बुझै छी। चाय लाओ, चाय लाओ जल्दी से। भ गेलै दै छी। हमरा पहिले देब, हम पहिले कहने छी। अहाँ कथि कहने छलियै? के my गे कथि अंडा भ गेलै हैया हैया। चाय नहीं कहने छियै? जा आ हम कथि कहने छलियै? ए कते भूल करनै छी बुझलियै ना। अहाँ कहने छलियै चाय आ ई कहल के समोसा ना, समोसा अंडा आ चाय। हां जा केहन बात कर छी, ओइने बिजनेस करै छियै। मुंह पर 12 बजैया। कहां देलियै हम कहै छी? दै छी दै छी। अंडा हमर खराब भ जाय। दै छी दै छी। लाओ ना बाप रे बा एतबा चलि गेलै। एते देर चाय बनबै लागे छै, हम त आबे काटा कर हाथ को चल लेलियै। कहे ना दिया दुनु के दियो दियो एटा दियो। लाओ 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 एनी लाओ। ला ई ई दुनु कोई के दियो ना। हम की ए हमर चाय है त दी चाय ला नहीं नहीं उसे का एगो आरो दिमाग खा जाए। या बड़ा बिसरन नहीं है। ए शुरुए से मैंड नहीं, शुरुए से एकरा दिमाग में कथि भेल? आरो कुछ लेबै? नहीं नहीं भ गेल। लिया ना हैया दुनु प्राणी से है छ। आइए थोड़ा सा निम्न होबे। अभी तक नाश्ता देला काम देलियै। यौ एक ताऊ समोसा दियौ एगो। एगो? हां केना के दुकान चलबे? दुकान नहीं दे सबके पता चले। हां के लेते समोसा? हम लेबै का तभी तक कहै छी समोसा देला का चलता। कता आबि के दियौ ना। हम क्या नहीं गेलियै कागज नहीं लेने, हम कहलियै दोबारा पर्सन मंगे बुझाय। हां खेलकै एक एक बेर खेलकै। लिया अंडा आरो कुछ चटनियो दिया दहा ना दा दियौ ना। कने आनर गुड़ बहिर चला आ मांगे गुड़ दिए ढेला। कथि भेल? वहां चाय पीऊ ना। आधा घंटा में एगो बात बुझै छी। बड़ नीक फकरा कहलियो, कतौ से सिखलियै? गाम पर से लकायल छलियै। नीक नीक है ना अंडा? अंडा नीक है? एना सुनू ना यौ, कहलु कि से समोसा आरो बनबऽ पड़तै बुझलियै? बना दियै? कथि कर बना के लाउ त। ठीक है नहीं नहीं हेतै। चाय लेकिन बहुत बढ़िया बनबै। बढ़िया है ना? आइए आरो कुछ चाहिए? का धरू? ए तो धरू नहीं कता। हम धर जिया। धर दियो धर। कनका हटा तो। साफ क लै छी कते गंदा। नहीं भेलै जल्दी खाउ कनिए बचो दू ना ये। पाई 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 हां अभी त देले छली जस्ट खेलिए हां पाई हम देब हमरा जस्टे देने छलिए है केहन भुलक्कड़ आदमी छियै ये है पाई कखनी देने छलिए हम अभी त पाई त देलिए अहाँ के ठीक है बाजू अहाँ नै झूठ बाजू खाय से पहिले के पाई द दै छै ए अखनी देली तो पाई हो अभी त देलिए पाई ए तू ओकरा ठकै छी तो ठकबै केना हो हम केना के ठक लेबै एकरा त तू ओकरा कहै छी पाई द देने छी अखनी त पाई ये बुआ नै देना कह देलके दही चुपचाप पाई दही हां पाई दे कखन देले छी हमर वाला जे है से ढौआ दे हजारी देलिए तो चाय के काट के हमरा दे भाभी जल्दी हजारी अहाँ कखनी हमरा हजार द देलिए ये ए सुआत अहाँ के झगड़ा हो यहाँ एक नंबर के बिसर भारी आदमी छी कखनी हजारी देलिए हमरा आदमी छै खा पी ले त खाय से पहिले के पैसा दे रुकू ना अहाँ के 1000 रुपया देलिए सुआत अहाँ के ई छोटकिनमा कहैया जे ढौआ ढौआ ला हम जाय छी लेट होतै छी त पाइए नै देने छी त कतौ से फिर द देलिए भेलै से हम रुकू ना हां बैठू ना ई सुनू ना हां 1000 रुपया देलिए कि ना 1000 रुपया हां त 20 रुपया के चाय छले ना हां त 20 रुपया काट के हमरा द दिया पैसा त हमरा पाइए नै देले त हम फिर द के दस देब अहाँ के कोन ढंग के आदमी छिया दोसर आदमी के राखो दिमाग के चेक कराओ my God हमर दिमाग ठीक है हम ई होटल खोलना छी त मतलब कथि हमर देरी ना बैठू ना हां चुपचाप देखै छियै ने त ई ठग सब चलि आयल छै हमर बात सुनू ना हाय हम नै सुनबै अखनी बैठू पहिले पैसा लाओ हमरा जल्दी से ये पैसा नै देने छी हम कतौ से पैसा दू अहाँ के हमरा दियो हम होटल अहाँ जाओ रांची जाके भर्ती भ जाओ बुझलिए कि ना कथि चुपचाप हमरा पाई दियो ए बेसी नै बाजू अहाँ दुनू गोटा घोंघाव छलिया करे त हमरा दिमाग छल जे बिसरि जेतै तै दुआरे मंगली हमरा द दिया के के पहिले चाय पिए से पहिले पाई द दै छै शुरुआत में नहीं हम देलिए अहाँ के कोन पाई देने छै ये कोन पाई दे हमर बात पहिले इम्हर एकरा रुकू ना रुकू ना अहाँ सब त सामने 10 रुपया के चीज में एते करै छै बड़का दुकान रहै त बुझा सबके गला काटि लेतिए जते दिन से हम होटल खोलने छी आज तक एहन नै भेल हमरा संग कहियो लाओ ना लाओ ना कते जोर से है जराबैये लाओ अहाँ सच में पाई दऽ देने छलियै अहाँ के हम झूठ कहब आइ से हम अबै छी अहाँ दुकान पर कथी भेलै ठीक है देखा ना भैया 1000 रुपया देलिए आ से भौजी बिसरि गेलै आ हमरे उनटे डटैया ए त ग्राहक पाई दे त बिसरल जे है देखै छ ने भौजी के तू अपने से केना नै बैठे छ दुकान पर जे एकरा धरै छ बिसर भारी ए त हम त कारखाना में काम करै छी अहाँ सब दिन आबै छी अहाँ बैठू बैठू हमर बात सुन लिअ तब कैला सुनते पहिले पैसा देवा दियो ना एकटा पहिले फेर छेते तब ने दोसर के बैठू अहाँ हम दऽ दै छी पैसा लाओ लाओ दै छी दै छी दिमाग साफे याद नहीं रखे एकरा लग में सही नहीं पैसा याद क के दियो एना जे करबे कि नै त गहिकी हरे के जेतै दुकान पे ये आदमी एक नंबर के होती है खा ले है ढौआ नहीं दे ढौआ तू तू नहीं देली हम देखै छिलो तखन से ले कत रुपया ओकर साथी भेल ओकर साथी 70 रुपया खाइ छी कैला दियो लो चल ओकर साथी पाई देल किया हां ईमानदार ईमानदार नै बड़का घर के आदमी है बड़का घर के त वही बार दोसरो के खिला दो ने सबसे बड़का मूर्ख त अहाँ सब ले पाई दू हम अहाँ हम त पाई देबे करबै हम सब बेईमान आदमी नै छियै जे बेईमान छलै खैबो कलकै आ लेबो कलकै आँय ओकर हमरा दिमागे में नै छलै त की करी अहाँ के हम क्या बाजी कहली सुनू ना सुनू ना हमर बात बुझू ना उ दुनू गोरा देबे नै छलै नै देने छलै नै उल्टे खैबे कलकै 1000 के खुल्लो लागल बिलटा देतै बिलटा देतै ई तै खातिर भाभी झाउल केलकै छी ना हां हम देखै छली समझाबै छली त मूर्ख चपा चलू ना ओकरा से पाई लै छी जाओ ना हम छी नौकर हम घर में काम करू अहाँ जे काउंटर संभालै छी पार भऽ गेल त पाई देलकै कि देलकै सेहो नहीं याद रखै यहाँ बिसरै छियै त काउंटर पर केला रहै छी अहाँ सब मूर्ख छियै अहाँ भाईजी केला नै रहै छियै ये भाभी उ दुनटा जे है ना एकदम एक नंबर के फ्रॉड आदमी है चिन्है छी अहाँ हां त चलू सार के आँखे में उड़ी फेंक देतै उल्लू बना देलकै चलू ये हमरे एते फ्रॉड है त देखी त केहन आदमी है हां अब क्लिक के हम दे लगले आइडिया बढ़िया लगलू ना ए बढ़िया लगल भरि पेट खाइयो ले लिया हां आ देखी सबसे बेसी मेहनत लागल हो हमरा त 50% नहीं देबो तोरा 30% मात्र देबो ओ त जे देखा से दान या मजा आबि गेलै अहिना जे छै अपना सब जाय ले एगो उहो वाला दादा ना ए ले धर 2 4 4 से ला ठीक है सुने मां आय आब अहिना जे समय समय पर अपना या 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 ए सार चोर के दे पाई दे देख लिए केहन है ई सब सार चोरवा ए मार मार खटका दुकान पर जाके खटै छै के कथी कथी सुनते कथी दुनू गोरा मिली भगत भए कऽ सुन ना सुन ना, हम विचार करते आँख में उड़ी फकबे फेंक दे भाई रुक करो रुक करो रुक करो छोड़ दिया छियै तू कथी करबै तू कथी करबै एहन आदमी से उलझबै उलझबै ना दिमाग पुलिस के हवाला नहीं नहीं थाना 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 कह दियो थाना हां हां पुलिस नहीं गोर लग गोर लाग गोर लगै छ गोर लग खाइयो खाइयो ला पाइयो छोड़ दियो भाभी छोड़ देबै केना के खाइयो पाइयो पाइयो भाई के बात नहीं करबै रांची हम जेबै रांची कि तू जेबै रांची आइ तू जेबै रांची एकर बाप के दादा चोरे छलैया नहीं तो आगे छोड़ दियो छोड़ दियो छोड़ दियो आ दिन को बात अब मन तो होय एकरे देख फांसी झुला दी अहाँ के घर वाली बेवकूफ हमरा कहू त हम कते कहै छली हमरा नहीं देना छै कहि के अहाँ बार बार कहै छली लेकिन कखनो काल हम बिसरै छली ओही के उ फायदा उठैलक पढ़ल लिखल है पढ़ल लिखल पढ़ल लिखल है त अहूँ तो बैठ सकै छियै ना हमरा बैठी दे कहे हमरा कहलक कि कारखाना के काम करू अहाँ हम काउंटर संभालै छी सुनू नीक आदमी जे रहतै ने नहीं ठकतै लेकिन उ फरारी आदमी छलै से ठकि लेलकै बुझलियै तो आइ के बाद ध्यान राखब ई होटल में रहै छै त नहीं चलै छै तै से हम रहे हां हमरा देख के कहां कहि के और भागि जाइ नहीं चले आउ न दुनू गोरे चलब हां दुनू गोरे चलब लियो अगाडि से बढ़िया से दोकान चलै।